कथी ले अहाँ कानै छी? किया कानै छी? अरे की करिए, हम परदेश नहीं जाऊ तो की करू? अहाँ तो जानते छिए कि जे अपना गाम घर में, अपना जिला जवार में काम काज नहीं मिले है, तै लए के ने हम जा रहल छी परदेश, ताकि दूगो रुपया कमा घर परिवार के परबस्ती करी। ओहि दुआरे नहि जा रहल छी। आ एना जे कानबै तऽ हमर कदम आगाँ बढ़तै? लड़खड़ा जात हमर कदम। अहाँके बात तऽ हमहूँ बुझै छियै, हमहूँ बुझै छियै एते बात, लेकिन ई पागल दिल के कोना मनाओ, कोना मनाओ, मानि नहि रहल है। अहाँ जे चलि जेबै परदेश, हम कोना कर रहबै? 2 महीना से अहाँ घर पर चलो तऽ केना के राति बितलै, केना के दिन कटलै, पते नहि चललै। लेकिन वएह जे अहाँ परदेश चलि जेबै तऽ दिन और राति कटने हमरा लेल भार भऽ जेतै, भार भऽ जेतै। केना के हम की करबै? अरे कोन इंसान के नहीं शौक होइ छै कि अपना पर परिवार के साथ रही, अपना गाम घर में रही, अपना जिला जवार में रही, अपना बच्चा के साथ रही? केकरा नहीं शौक होई? लेकिन की करती, हालात और मजबूरी के कारण बेबस भ क तब जाए कन परदेश कमाई ला। किया जाए कन? किया कि अपना जिला जवार में काम काज हेबे नहीं, कल खरकारा हेबे नहीं से कोनो काम काज करते अपना जिला जवार में। ज्या नहीं है त्या जाए परदेश कमाई ला। आ अन्ना जे कानबै तऽ हमरा कोना हौसला बढ़तै, कोना आगाँ हम जेबै? ताहि दुआरे अहाँ हौसला हमरा दिअ ताकि हम परदेशमे जाकऽ 2 रुपया कमाइ बढ़िआँ जकाँ। कनबै खिचबै तऽ हमरा अपने नहि मन लागत, अपने नहि मन लागत। तऽ ठीक छै, जब अहाँ सोचि लेलियै हमरा छोड़ि के जाइके तऽ जाउ, लेकिन जाइते जाइते कम से कम खाना तो खा लिअ। खाना की खाउ, खाना की खाउ? खानो नहि घोटायत हमरा। एना जे कानै छी, हमरा खानो घोटायत? नहीं, हम कानबे, लेकिन खाना खा लिअ। हम ना खा सकती, बस अहाँ खाना खा लिअ। हे भगवान, केहन समय चलि एलै। जाहि समय में हम परदेश से गाँव एलहुँ, ओहि समय में कतेक हंसी खुशी से आयल छलहुँ, से हम जा रहल छी घर एकदम हंसी खुशी से एलहुँ। आइ उएह दिन देखब जब हम घर से जा रहल छी परदेश कमाइ लए, तऽ नहि जानि हमरा की भऽ गेल, कदम आगाँ बढ़बे नहि करैया, आगाँ बढ़बे नहि करैया, लड़खड़ा रहल यऽ कदम। बैसू, आब खाना खा लिअ। कहे तो से सजना, कहे तो से सजना, ये तोहरी सजनिया, पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मगन अपनी धुन में रहे मोरा सैया पग पग लिए जाऊं तोहरी बलैया मैं पग पग लिए जाऊं तोहरी बलैया। बस करू आब, आब नहि कानू आ नहि हमरा एते कनाउ। ढेर भऽ रहल यऽ, हमरा जाय दिअ, जाय दिअ। आब हमरा बदरिया से बरसूं घटा बन के छाऊं बदरिया से बरसूं। रे जोगिंद्रा ड्राइवरा हैं आते आते लेट का तू अभी रे गाड़ी चलावे ले आय आ तब पार्टी फोन पर फोन कर रहलै हन ने जल्दी गाड़ी भेजिए, जल्दी गाड़ी भेजिए, आ तू अखन तक घरे पर घुसि आयल छै, नाश्ता करै है नाश्ता। आ तऽ देखै छी गाड़ी वाला सब भिनसरे के गाड़ी निकालि दै है, जे भरि दिन जे भाड़ा कमेतै तब ने तू लेबही आ हमरो देबही। आय आ एते देर तक जे घरे में घुसियाल रहबही तऽ कखनी तू भाड़ा कमेबही रे? जल्दी आ, एते एते बेर तक घरे में घुसियाल रही। रख रख जल्दी। बुझियो एक नंबर के लापरवाही जे है ड्राइवर है का। ए चुनालाल, चुनालाल। हाँ काका। कहाँ ई बैग आ अटैची लऽ कऽ जा रहल है रे? आँय आ भेटो मुलाकात कयला नहि अबै छै। काका गोर लगै छियै। पहिले केहन चिकन आयब अबै जबैत रहै छला कऽ। आँय काका आशीर्वाद दे, हम जा रहल छियै आइ परदेश। परदेश? हाँ। बुढ़बा के छा तू रे, बुढ़बा के छा? अरे काका गांव घर में केते केते दिन बैठल रहिए। आँय तू तो जानते छा गांव घर में ने कोनो रोजगार है कन ने कुछो है, तो कतऽ काम कर रे? परदेश परदेश जे केने छे, परदेश में रुपया बियाई है आँय कि ओतऽ पर उ जे पैसा के गाछ लागल है, जाके जे डोला का गिरा लेबी रुपया। अरे की करबै काका, ओतऽ पर ढोई ढीला भऽ जाय रुपया कमाए में। अरे तऽ की करबै काका, जखन ते गरीब आदमी छी, दूगो रुपया नहि कमायब तऽ पर परिवार के केना हम परवस्ती करब, केना देखभाल करब ओकरा? अरे हम सब गांव में रहै छी कि नहि? आइ तक जे हम सब परदेश के नाम लेली जे दिल्ली जायब बम्बई जायब, आँय पहिले हमरा की रहै? आ देखिए देखै छी छोटका कटघरा रहै, वएह पर खैनी बीज बीड़ी जे बेचत बेचत जे है तब जाकऽ तरक्की केलिए हन। तकर बाद देखिए 2 चक्का लेलिए हन, बेटो चढ़ै है कहियो कताल के हमहूँ चढ़ै छी। हैं तकर बाद देखिए 4 चक्का खरीदलिए हन, 4 चक्का छोटे बिजनेस है ना रे, बड़ा बिजनेस भऽ गेलै। तऽ काका तू तऽ पूंजी पघा वाला छ, तऽ तू तऽ 4 चक्का की के छै 10 चक्कियो तू खरीद सकै छ। के छलै पूंजी पघा वाला? तू तोरे आँय? तऽ कहै छियह की तोरा हम पहिले की बतेलियौ जे पहिले छोटे दोकान कहै छलियै का खैनी बीड़ी के धीरे धीरे विस्तार होइत होइत ने जे हमर पूंजी बढ़लै रे तब जाके चारि टका खरीदलियै हम तहिना तोरो कहै छियौ जे परदेश परदेशके फेरीमे नहि रह घरे पर कोनो धंधा पानी खोलि ले जे परुबा परिवारो लगमे रहतौ आ तूहूँ जे लगमे रहबे आ दुनू आदमी कमेबे आ नीक जकाँ खेबे पीबे। तऽ कका पूँजियो पघार रहत तब ने कोनो बिजनेसो खोलि के गाँवमे बैसी। आँय ने रे। पाइ कर तू तऽ जानते छह कते हम गरीब आदमी छी। आँय रे में गरीब आदमी आ अमीर आदमी के कोन बात है। आब डायरेक्ट तू चाहबी कि 2 लाख रुपया के बाद हम बिजनेस में फंसा देबै तऽ ओना होतौ। गरीब आदमी छै तऽ कम से कम जे 5,000 रुपया लऽ कऽ तत्काल जे कोनो बिजनेस खोल 10,000 फंसा दी धीरे धीरे बढ़ते बढ़ते जे बड़का बिजनेस वाला आदमी भऽ जेबै। अरे 5-10 हजार में काका आइ काल्हि में गे कोन बिजनेस होइ है कन। आँय काका हमरा जाइए दे कथी लए तू? रे अपना देश के नहीं तो कोनो दोसर देश नहीं है बुझलही। ओनाहिते जे बौआ ढौआ करै जेबै लेकिन ठीक से जे है कमा नहीं पेबही। आ मानि ले कि 12-15 हजार रुपया ओतऽ देतौ लेकिन खा पी कऽ रूम भाड़ा तोरा बिजली बिल से दो कते बचै कते बचै है रे? एना तऽ कक्का 15,000 दरमाहा छै हमरा। हाँ। उएह काटि कुटि के 7,000 रुपया तक बचि आबि गेली ने उएह जगह पर। आ एतऽ तोरा 10,000 रुपया कोई दऽ देतौ चाहे 8,000 देतौ तऽ सॉलिड नहि हेतौ रे, सॉलिड नहि हेतौ। अपन घर रहतौ अपन दुआर रहतौ परिवार लग में रहतौ कमा के अबही आ घर में जे खर्चा कऽ खेबे पीबे। तऽ तैयो काका कोन बिजनेस एहन एखन से कम पैसा में भऽ जेतै? कोनो एहन बिजनेस तऽ हम देखबे नहि करै छियै। सब बिजनेस है। चाय के दोकान जे खोलबी तऽ बिजनेस नहि भेलै, बड़ी कचरी के खोलि लेबी से बिजनेस नहि भेलै, तरकारिये उठा कऽ लऽ एबा हाया घाट से से बिजनेस नहि भेलै। काका केहन बात कहै छह? आइ हो तरकारी हम जे बेचब चाय सब बेचब सासुर के आदमी सब आयत तऽ की कहतै? बुझियौ, फलामा जे बुझियौ। के देखलियै आब चाय बेचै तरकारी बेचै लोक तऽ हिमताइए करत ने, रे, पोसबे करत। काम कोनो खराब नहि होइ है बुझलियै कि नहि। कोनो काम होइ है लेकिन मेहनत कऽ कऽ जे खेबे पीबे तऽ ओहिमे लजिया नहि है का बुझलही, ओहिमे लजिया नहि है। चोरी छिनर पर करबी तब लोग तोरा आँखि बतेतौ दुर्छी दुर्छी करतौ लेकिन मेहनत कऽ कऽ जे कतौ खेबे बिजनेस कऽ खेबे तऽ एहिमे तोरा कुछो नहि कहै वाला होलो। देख बौआ तोरा हम समझबे के हमर काज छै, गाँव घर के लोक छै ओहोमे हमर दियाद भाई छै तू, ताहि दुआरे कहि रहल छियौ। से तऽ जते बात तू कहलक सहिए बात कहलक। हाँ। अब ओहि बात के सोचैत हुए हमरा एकेटा मन में उचरैया बात। कोन कोन बात? कि तू ई बात जे कहलक परदेश जाय वाला, हाँ। ठीके बात कहलक नहीं जाय, अपने गांव में रह के अपने कोनो छोटा मोटा बिजनेस खड़ा कऽ कऽ आ 2 रुपया के कमाई। बस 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 इएह इएह बात बात हम ने चाहै तू छी। इएह बात कहै छह। हाँ हाँ ठीक छै काका तऽ हमहूँ आब एके बेर चाहबी कि हम अंबानी बनि जायब आ टाटा बिरला बनि जायब से नहि बनबी। धीरे धीरे मेहनत करी। गाड़ी सबमे देखै छी की लिखल रहै कि जलो मत संघर्ष करो, तऽ कोनो चीजमे संघर्ष करबीही बुझलही मेहनत करबी तब जाकऽ 2 पैसा के काका, आँखि देखबी। तऽ देखक हमर मनमे विचार इएह छल कि सतुआ के बिजनेस ठीक रहतै। बुझियौ ओ तऽ यार सुंदर है का ऐं। आब तऽ 15 रुपये 10 रुपये गिलास बिकाइ छलै, आब 15 रुपया जे ओहिमे प्याज जे है डालि कऽ कच्चा मिरचाइ डालि कऽ नेमो डालि कऽ लोक मङ्गै है 15 रुपया खड़े खड़े लोक दऽ दै। तऽ काका, तऽ गाँव घरमे तऽ ओते बिकतै नहि कतौ नहि। हाँ बढ़िआँ ठंड रे हजमा चौराहा पर बगलमे बैठ जो, हमर जे है साढ़ू के बेटा बेचै है अथी पान, ओहे पान दोकान के बगल में तू बैठ जाइया। तऽ जगह तू ओटियाबऽ ने। हमर नाम तू कहि दीहेन। हाँ। अच्छा तऽ कक्का हम घरबा आबै छी। हमर कक्का लागत। ठीक छै कक्का तऽ हम घरे जाइ छी। आब हम इएह बात सोचलियै हम जे कहला। ठीक है जो जो अरे हमरो गाड़ी के भेजे के भाड़ा में बुझलही अखन तक ड्राइवर नहीं एले, एक बेर आरो कॉल कऽ के देखै छी। ठीक छै कक्का हम चलै छियै तऽ। जो जो। आब की जाउ बाहर परदेश खटै लए झूठो में। है अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? अरे हम तऽ समझ गेलियै लेकिन अहूँ सब समझ जाउ। अहूँ सब हाला हाली ई घर से एकदम बेग तेग उठाबै छी आ दिल्ली बम्बई पंजाब खटै लए चलि जाइ छी। ई काम नहि करू कखनो। यो की है यो दिल्ली बम्बई पंजाब में की है? ओ तऽ पाई के गाछ है से जाके हरहरा दियौ आ सोझे बीचके लऽ के चलि आउ। आँय, ओतौ जेबै तऽ मेहनते करे पड़त, मेहनते। बिन मेहनत कयल कतौ रुपैआ नहि हइ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ, गाँवेमे रहू, गाँवेमे मेहनत करियौ, कोनो छोटा मोटा बिजनेस खड़ा कऽ लिअ तऽ उएहसँ 2 गो रुपैआके आमदनी जे आयत उएहसँ अपन पर परिवारके चलाउ। आँय, बाहर परदेश खटलासँ की हेतै यौ, की हेतै यौ? जते खटबै ने ओते गमा के आबे पड़त बाहर परदेश से, ओते गमा के आयब आबे पड़त। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेनाहिते हम सोचलहुँ हन छोटा मोटा गाँवमे बिजनेस करैके, तेनाहिते अहूँ सब सोचि लिअ। अरे चाहिए बेचब, पाने बेचब, सतुए बेचब, लेकिन अपना गाँवमे बेचब तऽ बढ़िआँ रहत, बढ़िआँ रहत आ मैथिली मिथिला मैथिलीके जय जयकार होइत रहतै। चलै छी।